तऽ महिलाके महिले देखै छै तऽ ठीक रहै छै। ठीक छै। भूसवा कुमारी डॉक्टर के करियौ ना। हेलो। हेलो। डॉक्टर साहबा। हाँ, की भेल बोलू? कहलहुँ कि कनि हमरा घर पर एबै। अहाँके घर पे कथी भेल से? हम बाजै छी चूना लाल। कतऽसँ? चूनापुर से। अच्छा अच्छा, चूनापुर से। हाँ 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 हाँ। ओ कहियो ना धिया पुता नहीं होय हमरा बहू के। ये चुप ने। हेलो। फोन पर बात करिए ई सब। उधिया लगै छै छौड़िया तैने। कहलहुँ कि अपन अल्ट्रासाउंड वाला हाँ अथी सब मशीन सब लऽ के आउ। आ अच्छा। कनि हमरा घर पर कनि जल्दी आउ। हे हे। हाँ, ठीक है, आबै छी। ठीक छै, ठीक छै, जल्दी आउ। ठीक छै। राखै छी। ठीक है। की कहलकनि मेहमान? आबै हे, आबै हे। आबै छै ने? हाँ हाँ। देखी जाय। अबै है डॉक्टर। देखियौ माय, हाँ। धिया पुता नहि होय तऽ एहिमे हमर कोनो गलती है? आँय, इएह कथी सास हरिया में गलती है? देखियौ, दवाई और दुआ दुनू चीज करल जाइ छै तऽ ओ तऽ जे छै भगवान के मर्जी छै, जहिया के लिखल हेतै तहिया तऽ हेबे करतै। उएह ने, अगर कहै छै भगवान पर भरोसा राख, से नहीं हमर कहे तोरे गलती हो मर्दाबा, तोरे मेहमान गलती। भगवान पर भरोसा तऽ ई राखबे घड़ी करतै। घड़ी कहे कि भगवान के ना अथी है, भगवान के ना हाथ में है, सेनु ई पोता देलकै तऽ भगवान धिया पुता देतै। दाइ गे मेहमान, ठीके कहै छथिन, भगवान के हाथ में तऽ छैहे, लेकिन दवाइयो करा कऽ देखथिन डॉक्टर की कहै छै एकर निचोड़ बात। अच्छा। केना समझिनी। बुझबै? बैठू बैठू, अबैत होतै डॉक्टर साहब, बैठू बैठू। चल हमरा घर ना, डॉक्टर अबै जांच करतै। जा, तोरा किया आना है? हेलो गे, चल। डॉक्टर नहीं एलै से? डॉक्टर नहि एलै, आब हम एबे करती। अहाँ सब तऽ एते ने बात के घीचे लागै छै जे किछु कहै के नहि। गे तऽ की करबी तऽ तोहर की कह? हाँ, तऽ उहे तऽ हम अपन तू डायलॉग तऽ पूछ रहल एंट्री छी जे की मारबी, बोल। हम सब तऽ बड़बड़ाइते रहबै ना। एंट्री मारबै तऽ हम हमर डायलॉग की है से बतैयौ ने। गेल छली पूछे ला। डॉक्टर से बात भ गेलै तऽ तू गेल छली तैयार पूछै ला, रहिती सर एंट्रीए कहलखिन करे डॉक्टर वाली, तू तऽ ना केलही। अहाँके कहलहुँ जाइ ले अहाँके नाम। गेल छली पूछे ला, कहलकै ओते जाके पूछ गल। ई बताइए सुनू ने पहिले, कहानी पूछै बनेबै दिअ। हम तऽ सर किया बतेतो? सर सर, हमर डायलॉग क्यों नहीं बता रहे? सब अपने अपने हंसे। गुजर के कहलिए नखने कहानी रे। नहीं बता रहल छै ने, हंसे है बैस कऽ। की उएह तऽ हम कहै छियै, गेल छली सर लग, की कहलकौ? तऽ कहै सर जी कहलकौ ओते तऽ किया गेली? मेकिंग चल रहा है। सबके ई कहि रहल छै। हाथ छुई है। कहलकै सर एतऽ किछु पड़ल अंदर घर में। यहाँ पे जांच करिए जा। सुनी एता। सर कहलखिन अंदर लऽ कऽ सब जाइए। देखा के चाहिए गए। ए, उधर पापा बोल रहे हैं, सुनिए ना। आई ने गए, आई ने। डायलॉग कहि ने रे ओकर। तो वह तो सिखा रहे कि पेट उठ के टोक के देखते कते बचगानी नहीं है। अंदर के सुनि लेते, अंदर लऽ जेते चेक करै लए आ बाहर निकलते तऽ कहते धिया पुता एना एना एकरा गड़बड़ी छै, नहि है। हाँ। ओकरा आइए कहे कि किसका तबियत खराब है, क्या खराबी है? तो कहे कि हमारा कनिया के एना एना बात है, धिया पुता नहीं हुई। तो ठीक है, जांच करते हैं हम अभी। घर लऽ जइहे, पकड़ के जांच करिए। घर से निकल के अइहे तू तुरंते कनी काल के बाद, ताले हम सब एने रहबै शोक में। तो निकल के अभी ना कहे कैसे देखिए, इसको धिया पुता नहीं हो सकता है। दुनू काहे? आदमी आपस में अथी सास आ दमा लड़ैत रहबै। हाँ। यहाँ के बेटी में खराबी है। बुझि गेलियै हुनकर बात। हमर डायलॉग बोलिए फिर, अपना अपना मत कहलियै। बोलिए हमको।